केना छी अहाँ सब? तऽ हम फेरसँ मुकेश कुमार झा अहाँ सबके बीच एकटा नया विषय, एकटा नया अपन मोनक बात संग जे मिथिलामे हम अनुभव करै छी तकरा बयां करऽ जा रहल छी अहाँ सबके बीच, अहाँ सबके कुशलताके कामना करैत संग। तऽ चलू आबै छी आजुक एहि बात पर जे हम मिथिलामे अनुभव करै छी, कतौ ने कतौ अहूँ सब अनुभव अनुभव करैत हैब। तऽ देखै छियै जे हमर अनुभव आओर कतऽ कतऽ अहाँ सबके अनुभव जे छै से एक भऽ पबै छै। तऽ हमरा अहाँके मिथिलामे की छै जे आत्मविश्वासके कमी अहाँ जे छै से कतौ भी नहि देखबै। एकटा छोट से छोट बच्चा से लऽ कऽ आओर एकटा बूढ़ पुरान जे वृद्ध होइ छै तकरो तक अहाँके कतौ भी आत्मविश्वासके कमी नहि देखायत, आओर से कोनो भी फील्डमे। हम जेना अहाँके अगर बताबी तऽ जे बूढ़ सूढ़ सब होइ छथिन ओ तऽ जरूर अपन आत्मविश्वास, अपन जे हुनकर आत्मविश्वास रहै छनि ओ हमरा अहाँ लेल तऽ एगो इतिहास भऽ जाइए, हमरा अहाँ लेल एगो पूर्वके घटल घटना भऽ जाइए, तकर ओ सब बार बार जे छै से बयां करै छथिन जे एह तोरा सबके अवस्थामे हमरा सब रहियै तऽ जे छै से 10 किलोमीटर तक दौड़ जाइ छलियै, कोनो गाड़ी सवारी रहै, दौड़ के जाइ छलियै, ट्रेन पकड़ि लै छियै, मजाल छै जे ट्रेन छूटि जाइ छलै। तू सब तऽ जते पानि नहि पीने हेबक तते हमरा सब घी पीने छी। ओहिके बाद तोरा सबके की कहबह हौ, हेतऽ जे हमरा सबके फूसि कहै छथि, फूसि नहि कहै छियह, हमरा सब एक एक पौआ तऽ करू के तेल नाक में सुरकि जाइ छलियै। 5 5 कट्ठा के जे छै से खेत तामि दै छलियै ओहिना कोदारि लऽ कऽ, कोन जरूरत छै ट्रैक्टर के अथी के। एहन एहन पैघ पैघ गप सब जे छै से कहता। आब हम अहाँ तऽ देखऽ गेलियै नहि जे आइ काल्हि के नया जेनरेशन छियै, लेकिन कतौ ने कतौ विश्वास करऽ पड़ैया, कियाकि जे माता पिता छथि और जे ओहि तुल्य और गार्जियन भी छथि, जे इर्द गिर्द में ज्येष्ठ जेठ श्रेष्ठ लोक सब छथि, सब कहै छथिन जे हँ एना छलै पहिले, और एखनो ओ हमरा अहाँके कहता जे आ हमर सब वाला इंजन बहुत मजबूत छै हौ, आब ओ इंजन कतऽ हेतै। एकटा छागर एकटा खस्सी के असगर हमरा सब देख लै छलियै, खा जाइ छलियै हँ। 500 रसगुल्ला, 250 लालमोहन हम सब खा जाइ छलियै हँ। कते पैघ पैघ गप, लेकिन छै इएह सवाल जे देखऽ तऽ नहि गेल छलियै, विश्वास केनाइ लेकिन कठिन छै, लेकिन विश्वास कऽ लै छियै एहि दुआरे जे किछु ने किछु औरो ओकर हवाला भेटैया ओहि पक्षमे, ओहि बातके पक्षमे बहुत किछु लोक आओर भी कहऽ लगै छै जे हँ हँ एहन छलै कि, एना एना होइ छलै कि। ओहिके बाद फेर यदि आबी जे आजुक जेनरेशन पर तऽ एते कॉन्फिडेंस रहै छै जे 11 11 टा 13 13 टा के सामान छै, कन्फर्म टिकट नहि छै, सामान देखलियै तऽ अरे बाप रे, तऽ 12 13 टा सुखा बोरा झोरा छै, तऽ टिकस अइ यौ? नहि, टिकस कहाँ अइ यौ, तऽ जेबै कोना? एह चढ़िटा जेबै ने, ओहिके बाद तऽ चलिए जेबै जेना बुझियौ। केओ असगरे जे जाइ छथि से हुनका जनरलमे जाइके साहस नहि होइ छनि, लेकिन जे मिथिलाके जेनरेशन छै आइ काल्हिक, ओ 12 12 टा 13 13 टा सामान लऽ कऽ चढ़ि जाइ छै बिना कन्फर्म टिकटके आ पहुँच गेल अपना गंतव्य तक। कोनो बात भेल जे एना एना ई जे छै से परीक्षा बड़ा कठिन छै हो, आजुक जेनरेशन कहता तते आत्मविश्वास छै, देखियौ की हेतै यौ, 2-4 घंटा ने 12 12 घंटा पढ़बै, भरि भरि दिन पढ़बै, रटिए लेबै यौ, की पूछतै, कतौ कोनो बाहर से पूछतै, किताबे से ने पूछतै, एक एकटा के क्वेश्चन के प्रश्न के जे छै से पसीना छोड़ा देख लियौ। पढ़ाइयो खाय में तो हो तू खा सकै छक, हमरा विश्वास है नहीं यौ, कहाँ खा लेते, नहीं नहीं तू खा न हो, हमरा तोरा हमरा तरफ से जे छै ने तोरा जे तू कह मुंह मांगा इनाम। अच्छा सएह छै, ठीक छै, आबऽ दियौ। आब नहि कोनो परवाह छै अपन इलाज के कि की हैत, पेट खराब हैत, बीमार हैत, की हैत नहि हैत, शुरू भऽ जाइ छै इंजन जेसीबी। आब ओ 1टा 2टा 4टा 5टा खा रहल छी, मारि देलहुँ रसगुल्लोमे सेंचुरी, मारि देलहुँ लालमोहनोमे सेंचुरी। माछे माउस खा रहल छी, कनेक बोली देलक केओ, कॉन्फिडेंस के चैलेंज केलक, ए केना बजलहुँ अहाँ यौ, देखबै छी अहाँके, रुकू कनि, ठीक छै चलू भाय। पढ़ाइमे, खाय पीबैमे, कोनो कठिन काज भेलै, बाप रे ई तऽ बड़ा भारी सामान छै हो, ई तऽ नहि उठत। हे की बात करै छी अहाँ, किया नहि उठतै यौ, हैया देखबै छी, थमू तऽ अहाँ, लादि लेलक पीठ पर। मोटरसाइकिल छै, कंपनी कहै छै एक आदमी के अहाँ बैसाउ, ट्रिपल लोडिंग नहि करू, ट्रिपल नहि, एतऽ 4 आदमी के बराबर सामान लादि लेलहुँ, एकटा चीनी के पट्टा, एकटा आलू के पट्टा, 2टा कार्टून, आगुओ में एकटा कार्टून होइत एकटा बच्चो बैसा लेब आ कहबै जे यौ खसि पड़ब, ए की बात करै छ, खसि पड़बै। आइ तक जे छै से गाड़ी हमरा हाथ से स्लिप तक नहि केलकै, माजल ड्राइवर छियै हम। लिअ, मतलब कतौ कोनो एहन काज नहि छै जाहिमे अहाँके मैथिल कहता जे हमरा बिना ई नहि हेतै या हम ई नहि कऽ सकब। आ तहिना अहाँके माता बहिन सब जे छथिन हुनको सबके कने डिपार्टमेंट दिस जाउ तऽ ओहो सब आत्मविश्वास के कमी नहि मैथिलानी मे। केओ यदि पछड़ऽ लगथिन आ कहथिन जे नहि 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 हमरा से नहि, हे की बजै छी अहाँ ये, एतबो नहि अहाँ बुते हैत, एँ या हम देखबै छी केना होइ छै। तऽ कने ककरो आत्मविश्वास डगमगेलै एकटा मैथिलानी दोसर के आत्मविश्वास बढ़ा दै छथिन। गए गए हम नहि जेबो, गए हम केना जेबो, हम नहि कहबै, हम नहि, गए किया तू डराइ छे, गए रुक ना, ओकरा बाप के करऽ पड़तै, हैया हम कहै छियौ ने, तू एना नहि एना कर। मतलब लोहा मानऽ पड़त मैथिल के जे कोनो भी काज पढ़े लिखे से लऽ कऽ ककरो किछु कहै के, कोनो भी इंटरव्यू फेस करे के, मेहनत करे के, कोनो चीज उठबै के, कोनो क्षेत्र में अहाँ देख लियौ मैथिल के लोहा मानऽ पड़त। आत्मविश्वास के मामला पाछू हटे वाला नहीं छै मैथिल, कोनो भी हिसाब से देख लियौ, चाहे पुरुषो महिलो सब में कूट कूट के भरल छै मिथिला में आत्मविश्वास। कोनो चीज में नहीं नहीं कहबाक छै आ पाछू नहीं हटबाक छै। हमरा अहाँके मैथिलानी सब माता बहिन सब खाइयो में देखा दै छथिन अपन आत्मविश्वास परफॉर्मेंस, घोगे तौर से घंटे घंटे में बाल्टी के बाल्टी रसगुल्ला लालमोहन मिठाई मधुर जे जहाँ छै सब पार। की भौजी काकी खेलिए? कहाँ किछु खेलिए, दुएटा खेलिए, एकेटा खेलिए, मोन नहीं ने ठीक रहैए हो, स्टॉक फेल छै। तऽ तैं ओहिना हल्का में नहीं लेबै। जय मिथिला, जय मैथिली। जेहन विचार लागे, जे भी मोनक बात हुए कमेंट में जरूर राखब। विदा लै छी आजुक वीडियो से, फेर भेंट हेतै नया वीडियो।